माय गे माय, हम जाइ छी पढ़ै लए। अच्छा, गोली गोली खेलल भगल जाइ छी पढ़ै लए। हाँ गे माय, गोली गोली खेलल भऽ गेल, अबे साले। सेफ्टी हारि गेलियो, आब जाइ छी पढ़ै लए। अच्छा ठीक छै, जहिया पढ़ै लए पहिले मुँह धोया गे। गे माय, हम कतबो मुँह धोबो तऽ एनाहिते का एनाहिते रहबो, झूठो से पानि किया बर्बाद करबो ठंडा में। अरे जो धोया गे मुँह। माय गे, ई लोटा में पानि कखनी आनने छी? किया तोरा कल पर नहीं छौ जाल से? धो कल पर किया जेतो, हम अते धोइ लै छी। गो बाबू, कते ठंडा छै, रोज के पानि छै की। माय, अब नीक लगै छै? किया तऽ बैठ कऽ जरा कऽ दै छियौ। देखै छी ने आइ काल्हिके मौगी सब केहन छै, अपना देख कऽ जुड़ै छै, दोसर के देख कऽ जरै छै। कला माय, करिका मुँह में करिका चीज वसै छै। चुपचाप रह। ओए, भोका जदी माय गई। अरे कते कारी छै से कजरो कतबो लगबै छै तऽ पते ने चल छै लगै है कि नहि लगै है। यहाँ तऽ कहै छौ माय, हमरा ककर नजर लगतौ गई? नहीं रो सार, तोरा ककर नजर लगतौ? तू ही सार दोसर के लग जेबी, पता न कतौ से मांग के लोलको। सार करिया हमरा नसीब में आबि के सटि गेल छै। माय गई, पूत क पूत तऽ सुनने चलियो, ई बाप को बात केना भऽ गेलो गे? ओकरे जनमल छियो हम गे। बाप छियौ। अरे सार, हमहूँ तऽ यहाँ सुनै ला चाहै छलियो कि हम एते नीक, तोर माय एते नीक, आ तू सार एहन केना भेली? ई यार हम कुछो न पूछै छै, से माय से पूछा। शाबाश बेटा। गे बहिन छो, जल्दी कह ने, आब हमरा तोरे पर शक दौड़ै छौ। एह, हमरा पर किया शक करै छै? पेट में छलै तऽ कहै छली नारियल पानि लाबि कऽ दियत, कहलियै नहि साग खाउ ने केश कारी हेतै, लिअ ने पूरा बेटे कारी भऽ गेल। माय, नहीं एकरा पता छै कि हम ककर जनमल छियै, नहीं तोरा पता छौ कि हम ककर जनमल छियै। अबे साले। खिलौना के दुकान से खरीद के लऽ के आयल छलै की गाय? तोरा के झगड़ा कर हमरा ज्यादा पढ़ै ला। आयो लो हमरो खाय ला, लो हमरो जाके चलू रोपै ला। तो कथी के लफर में फंसि जाइ छै तकर थाह नहि छै। हे दोस्त, कत्ता रो? स्कूल पढ़ल है। जबे करिया पढ़े ला, ये पहले दू शॉट ल ले। तोरा जगह दोस्त मिल जेते तो हम तो तैरे जेबे। दोस्त एगो तू है ताची के हमरा माने छी, नहीं तो हमर माइयो बाप के पता नहीं छी कि हम ककर जन्म। अबे साले। भेलो की से बता, या बैठ। पहले हमरा सिगरेट पिया। ले भेलै पी। ई नहीं पीबो दोसर। भाई हरदम तू हमरे चूना लगबे ला आबैत रहे छी। ले साला हो साला से गेलो भाई रो केटा काटी छलो, हिम लगा ना, ले ना लगा। दोस्त सिगरेट जका लेकिन लगै नहीं छो। ओ भाई सिगरेट नहीं छै, चुप ना। एखन तऽ ढोरना के काला से 50 रुपया के माल मंगेने छलियै ने, बुझली? नीक लगै छौ ना? ए हम बड़ी नीक लगै छै। माल टाट छै एकदम। अबे साले। जाय जाय पियो से ताय ताय तरै पी छै। सर के और पी ना, और भरबो एगो सिगरेट में ना। आब बता की भेलो? की हेतै हौ, रोज हमरा मम्मी पापा में झगड़ा होइ छै। कथी के रो? हमरे खातिर। कथी भेलो से हमरे खातिर? कोनो ना झगड़ा होइ छै, आ पढ़े ला जेबै, खाए ला जेबै, आ कोनो काम नहीं कर देबै तखनिए झगड़ा होइ छै। कथी के झगड़ा? कहै छै नहीं तोहर काला करै छौ, नहीं हमर काला करै छै, ई ककर जनमल छियै? नहीं एहिना बजै छै बांचो, हमरा से ने रह ने पी ने कोना। सएह तऽ कहै छै दोस्त, तू हमरा जते मानै छी ओते सार हमर बाप मानने रहिते तऽ हमहूँ शान से रहितियै। टेंशन नहीं ले, हम छी ने रे। हाँ। पढ़े ला के जते बात, हम पढ़ के की केलिए रे? अते जे पढ़लिए की केलिए? आइयो देखिए हैया गाछ लग बैठ के सिगरेट पिए छिए। ठीके कहै छौ। केने आबै छौ मीठा न भैया? हाँ देखियो स्कूल लड़का कतऽ खुलले। देखियो ना, बाप भेजै छै स्कूल आ बेटा सबके देखियो। की बौआ भेलै भरि मन? कथी हो? नहीं हमरा और के आन्हर नहीं छियै। कथी बतेबह तब हम सब ना। तऽ देखबे केलियो कि तू सब की करि रहल छी से कनि कह किछो ने। ने बैठल छियै। ए अपना तऽ गाजा भांग पी के एते पढ़ि लिख के बाप के खेत बेचबा के बैठले छी, आ दोसरो के जे है से सजनो भैया बेटा के चाहे छी बिगाड़ि दिए। कथी बिगाड़लियै रे? बैठल छलियै ने अपना हाँ दोस्त रे? बैठल छलियै। रे तू अखन कथी तू नीचा में घसै छली? नीचा में करै छलियै, हमर सर बतबै छलै कि आना आना उंगली घुमा घुमा के पढ़िए आना आना। नहीं कहै छै भैया अंडा सिखबे बच्चा के। सएह देखियो ना, साफ साफ देखलियै अपना सब। उड़ल चिड़ै के गानि में का हरदी हम सब देखै छी, आ तू हमरा सिखबै छै। अबे साले। अच्छा दोसर के की लेते, छोड़ू ना। चलू ने सजन भैया के कहै छियै। चलू। रुक आइ तोरा आबऽ दे, तोरा जा ने बाप के तऽ। कहि के। जा कहि दिअ, देखबै की कऽ लै छै। की भेलो तोरा? हमरा बाप को कहि दे तो बड़ मार मारता, नहीं तो घर पर झगड़ा भेल छै। चल हमरे से नहीं रहिया, नहीं कान जो स्कूल जो तू। हम जाइ छियै आलू खेत कोदारि पाड़ै लए, बौआ अगर पढ़ि के एतै तकरा भेज देबै खेत। अच्छा ठीक छै, जाओ हम भेज देबै। बाप रे बाप, तते खा लेलिए। कोबी के सब्जी बनल छलै, सब कोदाइरो चलाल हेतै कि नहि हेतै सो न था। जा दियो। देखै छी सदन भैया कोदारि लऽ कऽ कतऽ चलली? जाइत हेतै खेत में। प्रणाम भैया। खुश रह, खुश रह बुआ। केना केना एलै? आबै के तऽ नहि कोनो रीजन छलै की राजेश भाई, लेकिन तोहर बेटा हमर भतीजा करिया खूब पढ़े छै आइ काल्हि, सिगरेट में भरि भरि के। सिगरेट में भरि भरि के? हाँ, नहीं बुझलो भैया? ना। सिगरेट में भरि भरि के गाजा। गाजा? अभी जाके देखियो ना, बैस के पी रहल अभी। की रहल भैया? हाँ हाँ, अभी दुनू भाई देख के लिए। कथी ला तोरा के उठबै छै छोरा के? अखन ते गेलै बैग लऽ के पढ़ै ला छोरा हमर। हम कहै छली राहुल भैया एकरा विश्वास नहि हेतै। जुलुम बात। चलू ना, अभी तऽ यहाँ जे बैसल है, चलू अहाँ चल के देख लियौ। कतऽ? चलू ना, देखा दै छी। अभी आमे गाछ लग बैठ के पिए। चलते। अखन ते नहि कोदारि लऽ के कपार फोड़ि देली छोरा के, हम फेर कथी ला? आ कहीं जे नहि भेलै तऽ तू बुझले बौआ। चलू ना, अहाँ पहिले देख लेब अपने आँखि से। हाँ, की राहुल भैया? जल्दी चल ना, कतऽ छै? कोदारि लऽ के सार के कुटी कुटी काटि देबै आइ हम। यहाँ जे बैठ के पिए, चलू ना, देखियौ ना। चल तऽ। कहाँ छै बौआ रे? जा राहुल भैया, अखन तऽ यहाँ बैठ के पिए छलै यौ। तऽ कतऽ चलि गेलै? उड़ि गेलै? हवा छलै? हेयो भैया, देखियो देखियो भैया, देखियो यहाँ तऽ मुझे नहीं, देखियो। हाँ, तऽ मुझाल तऽ छै, तऽ की गारंटी छै कि हमरे बेटा के पिलहा छियै? हेयो भैया, हम सब अहाँ बेटा के नहीं चिन्है छी की? तऽ चिन्है छी तऽ पकड़ि के रखती ने एकरा। हेयो अखन ते पिए छलै मोटका जरे बैठ के। मोटका दादा की कहि सकै छी तऽ मानि सकै छी, कियाकि मोटका के हमहूँ देखने छी, लेकिन हमरा बेटा के किया तोरा के? ए राहुल भैया, अहाँ कहियो कुछो। ए छोड़ू एकरा, बिगड़ते एकर धिया पुता, नहि बिगड़ते एकर। छोड़ू, आइ के बाद नहि जायब हमरा सब कहै ला। केहन केहन आदमी सब आलुओ खेत जाइ छलू तऽ कहै छै तोहर बेटा गाजा पिए छै गाजा। ओ सब की छै? आब ओएह तक जाय पड़तै हमरा आलू खेत के, तऽ दूर भऽ गेलै आब जाइमे कहते। सार ई मोटका कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै, आदत लगा देलकै, अपना गायबे रहै छै। तू पर नहि मिलैया तऽ मोने नहि लगैया। कतऽ गेलै रे सार मोटका या ने रे? अबे साले। हो बहनचोद, बाप डर मारने छौ। बाप जनम सार पीने छी कि नहि पीने छी? रो सार, बाप जनम हम कहाँ पी लियो, तोरे जन्म में पी लियो। ले पहिले बैठ। लकया से जोगा तोगा छौ कि ना? बहनचोद लऽ गेलियै, एहिमे तऽ सार टाइम लागि गेलौ। देखै छी ने, एकेटा भेलौ, भरे में टाइम लागि गेलै। सार तू चिचिया लगै छली। ले लगा बहनचोद, जल्दी पी। तोहर बाप बड़ हरामी हो, आबि जेतौ। बाप तऽ हरामी छेबे काल जो सार, हमर चचो हरामी छै, हरदम हमरे पर ध्यान देने। चुकी, जल्दी पी, जल्दी पी। कल जमाना देखै छै कते खराब चलि एलै। हाँ राजेश भैया, ककरो बेटी ककरो जरे भागि जाइ छै, ककरो बेटा ककरो कहल में नहि छै, सब नशेड़ी। हो कोलका बात देख, हम आ राहुल भैया जाइत रहिए, अपन सजन भैया नहीं ह, ओकर बेटा करिकवा जे शंकरवा ह, बैठ के साला गाजा पियत रहे उ। आ जाके कहलिए तऽ देख सजन भैया हमरे सबसे ले एक दिना हमहूँ देखने रहिए, हमहूँ कहलिए, लेकिन हमरा बात पर विश्वासे नहीं। से नीक जगह के ले गेलै हो, की कहियो। नहीं। दोसर के धिया पुता से हमरा कोन मतलब? की समझब ओकरा? भैया हो भैया, शंकरवा तऽ गाजा पिए छै। पहिले मोबाइल मोबाइल निकाल, पहिले वीडियो बना ले सार के, एकरा बाप के देखे। पहिले वीडियो बनबो। काल्हि जे कहने रही तऽ विश्वास नहि ने छलै। चलो चलो, गाछ लसन नुका के पहिले बनबै वीडियो। आब तऽ एकर बाप विश्वास करते ने, आब पक्का सजन भैया विश्वास करते कि नहि। ठीक कहे, रुक रुक रुक, आब आब देख। वाह बेटा, गाजा पी रहे हो? गाजा जिया राजा। आ तऽ बाप तोहर विश्वास करतो सबूत के साथ में। हम नहीं गाजा पी, ई गाजा पी। गाजा नहीं पी, सिगरेट बुझबै मोबाइल में। के गाजा पी? के गाजा पी? ए तू तो चुपे रह। के गाजा पी? सबसे पहले तू चुपे रह। ई का है दोस्त ई? हो चाचा, ई ओते छलै फेकल। हाँ, बुढ़बा बुझै छी की? हाँ, तोर बाप बुढ़बा के तो हम ने सामने में देखलियो बनबता, वीडियो केने छौ वीडियो। हाथ में छौ सबूत, देखै छी। एहि बेर चल। चल बाप लो। रो साराम केना करबै रो? आ ये पता चलि जेतै। चलो ना, आइ तऽ एकरा बाप के देखेबे करबै, चलो ना। अबे तो अपना बेटा के भला आदमी बुझै आइ छली। बड़ी हमरा अथी केने रहे। जा कहि दियौ, हमरा फर्क नहि पड़तै। रो सार, तोरा फरक नहीं पड़तो तऽ हमरा पड़ते ने रो। चुप ना। नहीं रो सार, हमरा बाप के तू नहीं बुझै छी सार, मारऽ लगै छै तऽ। बहनचोद, जुग सार कतऽ से कतऽ गेलै। तू सार अथिये करै छी, कहिए देबै हम छै बचबै ला तैयो कभी। आइ के जमाना छै आइ के। चाबस दोस्त, चाबस। साला तू दोस्त है कि दोगला है रे? पहले काहे न बताया रे? अरे भाई, हम है तैयो चुप ना रे। अब कनी दिल का तनी तनी हल्का होइ छै। हमर बाप विश्वास कर ले तो आइए तब ने। ठीक छै, चल चल, अपना चल। चल चल चल। अयो एगो गप बुझै छियै? की यौ, की भेल छै? अयो आइ काल्हि छोड़ा के रहन सहन हमरा बिगड़ल जकाँ बुझा रहल यऽ। ए, केहन बात कर छै अहाँ? कते नीक तऽ सुबेरे उठै छै, पढ़ऽ चलि जाइ छै। अयो पढ़ऽ तऽ चलि जाइ छै से हमहूँ बुझै छियै, लेकिन छोड़ा के मुंह देखै छियै आइ काल्हि केहन लगै छै? एक तऽ सार कारी आ दोसर और आइ काल्हि कारी लगै छै, पता नहि की पियै छै की खाइ छै। हे ओ तऽ जन्मे से कारी छै, पढ़ै लए जाइ छै धूप में ही से और कारी भऽ गेल। लेकिन आइ तऽ छुट्टी छियै, तऽ आइ कतऽ गेलियै? हेतै कतौ खेलाइत, कहलकै खेले लए जाइ छियै। मतलब एकरा कोनो काम नहि सुझाइ दै छै? काल्हि जे खेत में जे आलू रोपै लए गेल रही, आधा जे बाकी छै, अखन जे घर पर एतै तऽ आलू रोपऽ नहि जेती? अयो धिया पुता छै, खेलक कूदक दिन, चलू अपना आलू रोपा आबै छियै। तऽ विश्वास करते ने भैया? ओ भैया। बौआ या या बैठ बौआ, बैठ बैठ बैठ। भौजियो तऽ इएह तऽ छै। हाँ, बैठो बैठो। अच्छा, कोना कोना ली बुआ घूमे लए? नहि भैया, पहले काल्हि तऽ तू कहलियै तऽ हमरा आओर पर तू पूरा गुस्सा गेल हन, कहलक जे हमरा बेटा के तू सब बदनामी कऽ रहल छै। लेकिन आइ कुछ एहन चीज लऽ के आयल छियै ने, क्या तू अपने मने देखते, तऽ भौजियो छ संग में, देखते तू अपने आप बुझि जेबह जे तोहर बेटा सही में छ कि गलत छ कि सही छ। कथी भेलै से? अच्छा ठीक छै शंकर भाई, कनि मोबाइल कनि निकाल तऽ तू अपन। तोहर बेटा आम गाछ बोल्डर पर बैठ के गाजा पिए छल। कनि देखा दो, देखा दो। देखा दे। देख हैया। देखा दो। तोरे बेटा छियो ने, कहै छल हमर बेटा पीबे ने करै छै, देखो गाजा पिए छै आम देख गाछ। लियौ, कनि नीक जकाँ के देख लियौ। वही तऽ ठीके में गाजा पी रहल छै छोड़ा। हाँ तऽ वही चौक हम कहै छियै कि छोड़ा के आइ काल्हि चाल चलन खराब बुझा रहल छै। हम कहै छियै मुँह आर कारी लगै छै, तऽ कहै छै नहि नहि धूप में कारी लगै छै, देख। देखियौ अहूँ गौर से, कनि देखियौ आँखि निकालि के देखियौ भौजी, शंकर भैया ने। हाँ यो, तऽ हमरा पर किया फुच फुचाइ छै? हम एकरा पीछा पीछा घूमै छियै? गेल छै छोड़ा कतऽ? ए अखन ते तऽ एहिठाम पिए छै। चलते गाजा गाजा। ए आबऽ दे बेटी चोट के, एक साथ चप्पल आइ खींचबे, कनि आबऽ दे तू, ओकरे सटी बिगाड़ लहा छी। हाँ, हमर बिगड़ल हाथ। राखू, छोड़ू, आब तऽ हमरा सबके जे कहै के छल से कहि देली। हमरा और से कते? नहीं नहीं, रुक ना बौआ, अखन तोरा सामने मकरा के 100 चप्पल खींचबे हम, कनि आबऽ दे। हैया भैया, हैया आबिए गेल अहाँके हीरो। की भेल पापा? ह बड़ी तमसायल बुझै छ। तब की छियै, जेहने सकल तेहने चप्पल दैते रहि जियौ ना कुत्ता के। रे सार, गेल कतऽ छली? कहाँ को? गेल कतऽ छली? कबड्डी खेलै लए, बाप गो। कबड्डी, कबड्डी खेलै छली? कबड्डी खेलै छली रे सार? बाप गो। सिगरेट पिए वाला तोर वीडियो देखलियो, हम कहै छी तू कबड्डी खेलै छली। हम गो बाप। कतऽ गेल छली? आ खेलै लए। खेले लए गेल छली तू तऽ सिगरेट के पिए छल तोर बाउ? ई रे सार सार। ई ई कोन बाप बाप गो बाप, ई सार सब आइ ऐसे वीडियो बना के देखने होता। अबे साले। ए आई से वीडियो? ओ ए आइ हौ भैया, ई तोरा गुमराह करल, कोनो ए आई ते आई नहि, ई पूरा रियल वीडियो बनेने छियै मोबाइल से, अपने हाथ से। हाँ, ई तोरा गुमराह करे में लगल ह छोड़ा। पापा, ई सब झूठ बोल रहल छ, हमरा फंसबै लए चाहै छ। और तू बैठ, हम नहीं विश्वास, तू बैठ। रे तू हमर फोटो के खींचै छी? रुको ना, फोटो खींचबे तब ने तोरा पता जब ई सार सब आइए से फोटो खींच के हमरा बदनाम कर रहल या। अच्छा ठीक छै, देखा तऽ। आ नहि जे देखेली तऽ फेर देख लैया। हाँ, देखा देबो ना तब तू कहिह, आ नहीं देखबो ना तऽ तोहर चप्पल हमर सर। ठीक छै, देखा। हमरा बाप के मुंह में एक सिगरेट धरा दो। अबे साले। लियो बौ, देखो। ई तऽ ठीके हमरा मुंह में सिगरेट छै रौ। हम कहै छियै ने, ई सब हमरा फंसाबै छै। कहै छियौ भैया, ई छोड़ा तोरा गुमराह कर रहल छौ, हमर तू बात बुझ। ई अपने और के फंसा देत, देखबै अहाँ। अरे काल्हि हो एनाहिते भेलै, देख आइ तऽ पूरा सबूत के साथ में एलै, देख ए से निकालि के एकरा देखा देलकै। ई तऽ फोटो देखलकै, अपना और के तऽ वीडियो बनेने छियै। भैया सच में ई तोरा गुमराह करल, हमर बात पर तू विश्वास कर। अयो कथी विश्वास करता अहाँ पर? यौ अहाँ हमरा बेटा के मारो खिया देले, बिना बात में पीछा पड़ल रहे हाथ धो के। अयो भाभी, हमरा बात पर अहाँ विश्वास करू, ई छोरा अहाँ सबके दुनू आदमी के गुमराह कर रहल ये, रियल के वीडियो ई है से झूठो के बना के देखा देलक। अभी अहाँ के विश्वास नहीं है ने तऽ लिअ, आइ के बाद ने अहाँ बेटा के तरफ हम ताकब आ ने अहाँ के कुछो कहै लए आयब। लिअ तो तोरा कहने रहियो कि नहीं जा खिला। तो छोड़ू, हमर बेटा बिगड़ल, हमर कपार चलो फूटल छल के हम एलहुँ, चलू। बौआ हे, जाइ छै तऽ जो, लेकिन आइ के बाद हमरा करिया बेटा पर आना झूठा इल्जाम नहीं लगाई। अरे एक तऽ कारी छै, बियाहो करे में हमरा कत्तन डिबिया तेल जरते तकर था नहीं छै, तै पर तोरा आर के झूठो साल छन लगाबे छी। लिअ ने, हम कैला कुछो कहब, छोड़ू ने। ताकबो न करबो तोरा बेटा दिसन। ई सार ने सुधरे वाला, चलो छोड़। ओहो छोरा सब हमर दिमाग के खराब करके छोड़ देलकै। काल्हि एनाहिते कहलकै कि हो भैया तोहर बेटा गाछ लग सिगरेट पिए छै, गेलियै तऽ कोई नहि छलै। कहू तऽ ओहि मुँहो देख के लगै छै एकरा पर कोई जलते, आरो केना तोरा पर लोग एते जलै छौ? क्या नहीं गेलियो। आ कहू तऽ कथी से कहै छै, कथी से वीडियो बना के लगायल छलै? ए आई से। हाँ इएह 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 ए आई ए की कथी कहलियै इएह ने ए आई ए आई से। कहू तऽ कथी लए छोरा पे तऽ जलै छै? अच्छा ठीक छै बौआ रे, पतियार ले चल, आलू रोपै लए चल, काल्हि है आधा छुटि गेल छौ, बुझली? बौआ तू जान, हम खा के आबै छियो। खा के भी? हाँ। हेयौ चलू अपना आरके चलू पथिया लिए चलू। चलू ले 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 पथिया आर कोदारि आर कने छलिए चलू। आ तू जल्दी खा के खेत आबि जइहे बुझि गेली, तऽ हमरा आरके जाइ छी रोपबो। ई सार सब दुनू आबि के हमर नाशा खत्म कर देलकै। हेलो दोस्त रे कतऽ छी? दोस्त मैटर सॉल्व भऽ गेलो, मगर नाशा खत्म भऽ गेलो यार। फेरो से भरि के लऽ के आ ना गाछी लऽ। हाँ हाँ या हमरा गाछी लऽ आ जल्दी, नाशा खत्म हो गेलो जल्दी। हमर बाप निकल गेल अंगना से, हमहूँ आबि छियै। दोस्त रे जेना ते ई दुनू सार मटका हमरा मारि खियलको तेना ते दुनू मटका के हम नहीं छोड़बो, नहीं छोड़बो दोस्त रे। सार के सिक्सर के 6 गोली छाती में नहीं मारलियो तब फिर किया तू छाती? हाँ दोस्त छाती में मारबो। तब छोरा के जे मारे छियै तऽ कहै छै हमरा मारे छै, ओ तऽ पूरा खेत रोपा गेलै अखन तक एलै छोरा। पता नहीं कल का आबै छै, हम तुरंते खाना खा के अभी तक नहीं एलै, पूरा बिगड़ गेलै छोरा। लियो छोरू चलू भऽ गेलै चलू चलू लऽ लिअ पथिया लऽ लिअ चलू। आलुओ खत्म भऽ गेलै अखन तक नहीं एलै। दोस्त रो हमरा बड़ी अफसोस है छो, कथी भेलो रे? जेने सकल तेहने चप्पल से मारि खियलको। अकरा सार के आइ नहीं काल्हि हम मारि देबो तऽ मारि देबो। आबो दे ना सार के, मारि देबो। बंदूक छो दोस्त तोरा लग रे? हाँ दोस्त कल्ला नहीं बंदूक के पूछे छै मगर बाप से चोरा के सब काम करे छियै। सार के सिक्सर के 6 गोली छाती में मारे के छै। कथी में? छाती में मारबो। छाती में मारे के छै। हमरा जहिया चलि एलो ना हमरा अथी पर तहिया सार हेला जेतौ ई। चलू जल्दी भूखो ले के लिया हमरा। चलू तू शंकर बात नहीं हो? हाँ यो अपने बुआ छी। सिगरेट पिए छी छोरा। तऽ धुआं धुआं छै सिगरेट के। रे बुआ कथी करै छी? अरे बेटी चोद का जनमल सिगरेट पिए छी? नहीं गो हम सारी मारू भाग भागला सार कत भागल कत रे? कथी करै छली? नहीं पिए छलिए, पूछो ना पूछो ना कथी करै छली? ताने खेलाइ छलिए, खेलाइ छली सार धुआं धुआं सिगरेट। हम नहीं पिए छलिए, मोटका पिए छलिए, मोटका हम ना हम मोटका पिए छलिए। जखन जाल छले कहला की कहली पापा ये आइट से चिए बनल आई से चले गो बा मोटका पिए छले। मैं पीबो को आई दिन से बाप कसम खाइ छो, हम ना कसम खाइ छो, बाबा सही कसम खाइ छो, कसम खाइ छ देखल तोरा शरम नै छौ कते? की कहलकै ए आई से वीडियो बनायल छी। अहूँ तऽ विश्वास कऽ लै छी। ओहो बेचारा सब कते कहि दे जे भला बुरा 2 दिन से हमरा कहि रहल छु बेचारा सब आबि के एकरा बात पर नहीं विश्वास के करिया के विश्वास के, लेकिन ई हम कतार के निकल कान पर के सार उठबे, कान पर उठबे यार दोस्त यार तू बिगड़ गेलही। कान पकड़ के उठबे, कान पर उठबे जेने यार दोस्त के ना तू आई के बाद नहीं जब हम एकरा से मोटका से ना आई के बाद मोटका नहीं जब कान पकड़ के उठबे सार पढ़े के ना त आबि के बेटी जो सीख मोटका कोना गेल ओकरा पकड़ के पेट फाड़ दिया ना। अगरा बाप के जाइ छी कहबे काल्हि हम रे कान पर उठबे एक मिनट बेटी आओ बाबा बाबा तोरा मन छ मैं बचते अखनी ओहिला तोरा पढ़बै छ। ले सार चप्पल ले आई के बाद देख लेलियो ना कतो ले जेबे चप्पल कन जी मोटका ला ए लिया कोन पतिया लिया चलू पूरा चुतिया बना बना रखे चुतिया बना बना।